बुझी। सुतै के लू ढंग नहीं आता हां बुझी नींद अरे बासल बला धक सुतल छी नींद बासल में हमर से हमर भऽ गेलियै हां तू ससुर खाना जना बन गेलै। सुतल रह की भेलै खाना पहुन माँ के बिदागरी नहीं होता है अरे सॉरी के बुझी आय बुझियौ कहे नहीं खो मंगला पड़ल रह अखन तक आयल बिदागरी तऽ नहि भेलै हन तू दू आय। आबू तहन ने बिदागरी होता है आय? की कहै कते छै? खिसिया रहल है पहुन माँ भागे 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 कर रहल है ये भरि राति के जगरना है हम जे 4 बजे भोर में सुतली हन 4 बजे भोर में बाबू ही सुतली के हन। 4 बजे भोर में सुतल रहे, हम तो हे 5 बजे सुतलिए हन भरि रात बरात के खियाबत पियाबत में हमर देह थाकि गेल मतलब हन सब भरि गला रात लागि जगल गेल है। हमर। हमहूँ भरि रात जगले छियै हाँ भोरबा में जाके सुतलियै चल हम चल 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 बिदागरी कऽ दै छियै का। ओकरो सबके समय है ना बिदागरी करे के चलो ओकर बाबूजी, बाबू चलो। कहाँ दिन फोन कऽ के एक सौ बात कह रहल है बात कहे करबे करतै जल्दी बिदागरी करू हमरा बेटा के ओतऽ जल्दी का- बिदागरी करू कर कुटुम्ब सब होतै रुकल जे कनिया आयते तऽ देखबै सुनबै तकर बाद हम जेब ओहे ना आ देखियौ हम सुतल हम तो कहले सारू भाई के साँझ में बिदागरी कऽ दिए ला अभी सुतते उतते पड़ती तो आराम से बिदागरी हो जाता अरे ना मनसा तोरा टाइम से बिदागरी होते ना हाँ जय चल जय चल जल्दी चल जल्दी चल सुकुमार कहीं के ई तारो काम चोर हो गेलो दिन पर दिन। हम तऽ हाँ, भेल छलियै भरि रात में बारात के यहाँ खिलेल गए छल यहाँ चाय पानी नाश्ता खिलेल के बारात के रात में बड़का बराती के हाथ में लगा खियल जल्दी चल न लेट होय चलो है चलो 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 एमहर आबो बाप रे बाप आबो जल्दी माय बाबूजी सब कतऽ चलि गेलै सबके सब लापता भेल है कन कनिको चिंता फिक्र रहे कि बेटी के विदाइयो करबै अरे आँय? अहाँ बड़ धड़फड़ायल छी हाँ एतऽ कहीं अथी धड़फड़ाय आदमी बाबू देखै छियै फोन पर फोन करे मैं हमर फोन पर फोन करे जे कखनी लड़की के विदागरी करा के लेबै अहाँके बाबू ओनाहिते औगता लिअ अपने तऽ भागि गेल आधा रातिमे उठि के भागतै केना नहि आँय लोक रोहु मछली दै है कन अथी कथी कहै कन अथी कोन मछली कहै से दै है रैनी मछली दै है कतरी मछली दै है अहाँ जे गरई मछली देने रहे बराती सबके खाए तऽ भागतै नहि खिसिया के हाँ तऽ हमरा सबके जे औकात रहतै सेहे देब जे हाँ ऐसे तऽ माछे नहि दितियै झोरे दऽ दितियै गेलै गरई हन मछली के भोज करै हमर बेटी गेलै हन बोलाबै लए आब के होतै मजा आबै। पाहुन अहाँ सबके लेल खस्सी एगो कटवा देती से चिकन नहीं देला अरे ठीके कथी कहै, के गाँव जते अहाँ सबके देलो ना तते हमरा सबके करखा हाथ कथी के गाँव गाँव भरि गेलै हन अरे गाँव गाँव कुछो नहि भरल जल्दी विदागरी करू ना से सारू भऽ भाई गेलै। साँझ में चल जैतौं अभी छिटपिट्टी धूप लागल है है पहुनवा के छिटपिट्टी लागल है चुप रहो अहाँ चुप रहो जेना अहाँके छटपटी लगतै ने तऽ हमरो लागलै घर से फोन पर फोन आ रहलै ने अहाँ अरे, तऽ भोजनो नहि कैलियै एकरो कम से कम कर नाश्ता पानी कुटुम खा सब ले। बेचारी में होते जे कन्या मन्या के देख के तकर बाद हम विदा हो हाँ विदा हाँ, करै छी तें ने फोन करे है हमर नाना नानी मामा मामी मौसा फूफा दीदी जीजा बहिन सब वेट कर रहल है वो सब घर में जेतै वएह ना आँय? ए माय हाँ आ चल दाय के चल। विदा। अच्छा पाहुन विदा जल्दी करै कर। छी जल्दी ई सारा कर। सामान मामा, धऽ दियौ। कऽ दै छी ई सब सामान धऽ सब दियौ ई सब मोटा लऽ के चलियौ हाँ, गाड़ी चलू। पर लाथे के है चलै छी तऽ अरे गाड़ी पर ई सब केना लऽ जेबै मोटरसाइकिल से जेबै ना मोटरसाइकिल से एते बड़का मोटा चक्का लऽ जेबै पीछे नहीं होत रबर से अच्छा, बांध दे छोड़थिन ना भार में पहुंचा देबै सब सामान भार में भार में पाहुन। पीछे से एकटा छोटा मोटा गाड़ी या रिक्शा कऽ कऽ हाँ पठा दियौ अच्छा अच्छा ठीक जे होते से बाद में होते चलू पहले अहाँ बिदागरी हो यहाँ से जल्दी करू हमरा सब विदा करू ई सामान जे बचि गेल अहाँके हम पाछा से अहाँके तीन रिक्शा कऽ कऽ तऽ भेज देब ई रिक्शा ना आँय बैटरी वाला रिक्शा अरे ई रिक्शा हो एक ई ई रिक्शा रिक्शा हाँ नहीं ई हो रिक्शा अरे हमरा जेना कहै लए आयल तेना तेना कहबै यौ पाहुन अच्छा ठीक है जल्दी विदा करू देखियो देखियो जल्दी देखियो देखो तो ए, तैयारी भेल भाई है भाई दादा ठीक से रहिए नीक जकाँ रहिए ई सब झापू ना करी ना। अरे भाई बैठ ना गाड़ी पर अरे बैठू ना गाड़ी पर जाओ भाई निमान कऽ दे, हुलुक हुलुक मारै छियै। दीदी एक छोड़ियो तऽ लड़की के पेट ऊंच लागि रहल है फूलल जेना बुझाई है ओ खाना पीना खेल के, खैले खेल के, ना ओहि खाना लागी पीना खेने होतै हाँ रातिमे जे मछली खेलकै है ना से गैस बनि गेलै है दाइ के गरई मछली खेल के तऽ गाय से बनि गेलै हाँ ने जेना अहाँके बाबू के बनि गेल दाइ के तोरा के दुख नहि देबै हमरा बहिन के ठीक ठीक है ला बैठू ना बैठू बाबू बाबू गधा गधा ये सहोदरी बेटी का बेटी ये केना कहमहूँ ये गरम गरम सोहाई तरकारी के बना के खुए त गे। ओ बाबू बाबू, तोरा बिना केना रहबै हो? गे my, गे माय। आहा। अरे जादे के नहियो खिजाइयो ने, मन खराब भऽ जेतै, फेर हमरा इलाज बारी कराबे पड़तै, ओकर रुपया के देतै? गे बुदनी, गे बुदनी, गे तोरा बिना केना रहबै गे? बुझलियै? हाँ, बढ़िया से रखबै। अरे कोनो चीज के दिक्कत नहि होइ देबै। माय, गोर लगै छियै। जीजा, ओ जीजा। गोर लगै छियै बाबूजी, गोर लगै छियै दीदी, गोर लगै छियै। चल। जीजा। चल। कहली कि हमरा बहिन के नीक जकाँ रखबै, कोनो तरह के दिक्कत नहि देबै। अरे कोनो चीज के दिक्कत गोर नहि। लगाई राखू 100 रुपया। पाहुन, गोर लगाय। जा जा, फटल पैसा देलियै। नहीं यो पाहुन, रखले छली ने बलाज में से पैसा गलि गेलै। ओ घाम पसीना से, गर्मी के समय भागि है। जायत लिअ, पेट्रोल हमरो पंप पर। तरफ से 100 रुपया। ठीक है। नीक ठीक। जकाँ रखबै हमरा दाइ के। जोदा कोनो चल, बात बैठ। पाहुन बोलता है तो ओकर जवाब नहीं दिए। ठीक है, तऽ चलै छी। ठीक छै, जाओ। आराम से जेबै। बाय। तो यो बाय। बाबू, अब तो दाइ बिदागरी कऽ के चलिए गेलो, हमरो सबके ई दाइ बिदाइ दऽ दऽ, हमहूँ सब सवेरे सकाल निकलि जायब की? हाँ हाँ, तू आन बीरान छक, अखनी 2-3 दिन रह, तकर बाद जाइ है। रहबै के ना हुआ, चला चली, अकेले रहतै? हाँ, चल। स्कूल ओकरा भेजै के। आँय? चौठारी तक रह। आइ गे माय, आ तोहर नाती नतनी जे हौ? तऽ तू लेके आइ छी रे ना कैला? यही फोटा नहीं लऽ के एलै टुनकी बड़ा सरद हुआ। ओ जे हेगती तऽ हेगती तऽ के पोछती तऽ हँ हम। अच्छा। तै ठीक है। दुआरे रखलियै। ठीक है, रहो। अरे तऽ धिया पुता ला हगिस किया ने खरीद के रखै छी? और बदमाश है धिया पुता हमर। बस ई गाछी के ओहि पार जेबै तऽ अपना सबके चौक एतै, आ चौक के बाद जे अपन सबके गाँवे हइ। ये माय, ये माय, ये हमरा तऽ पेट में जोर से दर्द हुए लागल। पेट में चोट से? ये कथी बाजै छी अहाँके? ये माय, ये हमरा बड़ जोर से दर्द हुए लागल। झाड़ा फिरे जेबै? ये माय, ये रुकू नहीं ये। अरे तऽ झाड़ा फिरे जेबै? ये नहीं ये। तऽ ये नहीं, हमरा जीभ में दर्द हुए लागल। ये माय गे। जीवे दर्द? ये ये हमरा बात में दर्द हुए लागल। ये बाप रे बाप, ये की भऽ गेल हमरा? ये ये माय गे। जा जा जा, ए। ये माय गे, ये ये हमरा बहुते जोर से दर्द हुए लागल ये। ये पेट में गैस तैस बनि गेल है? ये नहीं, ये गैस तैस नहीं छै। तऽ फेर? ओनाहिते दर्द हुए लगलै। कोन हेतै दर्द करे? केना कहियै कि हमरा पेट में बच्चा ये। आइए। हाँ। कहीं पेट में धिया पुता तऽ नहीं है? की जाने, की जाने, हमरा नहीं पता है का। की जाने, की जाने? ना जखनी से बिदागरी करेलियै तखनी से जे है पेट अहाँके ऊँच लगै छल, तऽ हम कहले कि पेट क्या ऊँचे, तऽ अहाँके घर के लोग कहलक कि जे खेने पीने है ओहि पर पेट फूलऽ लगे है। हाँ हाँ, ठीक है कहलकै। तऽ फेर दर्द अचानक केना भऽ गेल? बाप रे, ये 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 हम कतौ नहीं जेबै। ये ये my गे, ये ये हमरा चल नहीं, ये my गे। आह। अरे सही सही बात बाजू ना, की बात है? ये वाला नहीं करना ये। की बात है, हैं? बाप रे। अरे बाजू ना, की बात है? हाँ ठीक है, हमरा पेट में बच्चा है। अरे तोरी के, पेट में बच्चा है? हाँ। एके मतलब अहाँ के घर के लोग सब हमरा से छल कर के झूठ बोल के बियाह करेलक, हैं? हाँ। ई केकर कहाँ ढीर पेट करा के हमरा कपार में साट देलक, हैं? ये my गे। अहाँ के लेकिन छोड़म नहि, अहाँ के छोड़म नहि, अहाँ के बाप के छोड़म नहि। रुकू, अखने हम फोन करै छी, अखने फोन करै छी, रुक, अखने फोन करै छी। अरे तोरी के, हैं, ई बियाह से पहिले साला सोहागो रात नहि मनेली आ बच्चा पहिले भऽ गेलै कन, ई कोन बात भेलै? अखने हम फोन करै छी ससुर जी के। ये ये। हेलो। ये my गे। हाँ ससुर जी। ओ नमहर, की हाल समाचार है? बाप के अलहुआ हाल समाचार है। अहाँ जेना होते तेना जे है आम वाला गाछी जे है। कहाँ यो? नकटी वाला रोड नहीं है? भूतहा गाछी में है? हाँ हाँ। की भेल से? वहाँ पर आओ, वहाँ पर आओ, जते फैमिली छली सब गोटा आओ। यो आखिर भेल की अहाँके? भेलै कि एबै तब यहाँ पर बतायब, अहाँ आउ पहिले जल्दी। ठीक है, ठीक है, राखू, मार रहल छी। गाड़ी पंचर भऽ गेलै, आउ आउ। अबै अबै है तोहर बाप, तकर बाद हम तोरा देखबै छी। बाप रे बाप, एते बड़का छल हमरा साथ, आँय, केकर कहाँ ढीर पेट करा कऽ आ तब हमरा माथा में लगे साथ रोन है के पड़ल। हम तऽ तोरा लऽ नहि जेबो, नहि लऽ जेबो। बियाह कऽ लेने ताहिके मतलब की? तोरा हम लऽ जेबो? रो पड़ल। कहाँ की तुम भऽ जाय गेल बाबूजी? की कहल नमहान साल जे भर? भूतहा गाछी में से फोन हन। भूतहा गाछी में? हाँ। लागी यौ। कहलकै बाबूजी जेना है तेना जल्दी आओ। हमरा बुझाय कोई गुंडा उंडा घेर लेलकै नमहान के। बाबू, बाप रे बाप। और रास्तो नहीं ठीक है, उ आय। रास्ता बड़ा खतरनाक है, बुझला? अरे है हमरा तऽ तऽ छै कनिया। हमरा तऽ डर लगै है कि हमर बेटियो ना साथे में है का आय। आय साथ हो में है। हमर छोटकी बहन के कोनो तरह के बात नहीं ना भेलै? अरे कोनो तरह का बात नहीं है, चलो ना पहले इतने बात छिए किया। अरे ते डंडा उंडा ल लेता हूँ। हाँ? अरे अहाँ के चुप जल्दी जल्दी अहाँ में चुप छेड़ो रहू। तऽ की चुप रहू करतै नमहान। नमहान? अहाँ कोनो काज केने छी? हाँ। ओ नहागे डोका छी ना मुँहते डोका छी। शादी में सारा काम हम ही के लिए, हम कोनो तो करे छी। हाँ, हाँ। सब काज अहाँ केलियै हन का। कहि दै छियौ, हम बियाह नहि शादी तऽ बेटी के जात भऽ गेलौ तऽ वाला के मतलब खतम खुएतै? हो गेलौ। सही तऽ कहियो दाइ, कोनो लूर के अब से मैं लड़ ले, अब से मैं लड़ ले का आ ओतऽ हमर दामाद के जे जान आफत में पड़ल है का। चलू ना, किछु नहीं हेतै। जाइते तऽ छियै, रस्ते में ना छियै। सारू भाई छियौ, केम्हर है पता नहीं। केम्हर के फोन है, केम्हर कर के छान। अरे केम्हर कहल कहो? कहल के भूतहा गाछी लग। अब तो चलिए बे बे तो भूतहा गाछी। तोरा चलना नहीं होई हो, चलना वहाँ नहीं के- होई हो तोरा। कनकटीपुर से आबै छै न नक्की रोड में है, नक्की वाला रोड में। हाँ तो यह तो है नक्की रोड। हाँ, यह है। हाँ। हाँ, यह है। आवाज लगाओ, केम्हर छियै यौ? यो पाहुन छियै यो। सारू भाई। My गे my. My गे my, बाप रे बा करै छी आँय? ये हमरा माय के भौजाई के बजा दो ना ये। केलियो हन सबके फोन, आबिते होतो सब, आबिते होतो। बाप रे। कहाँ है गुंडा? कहाँ है गुंडा? कहाँ है? गुंडा यहाँ, सबसे बड़का गुंडा यहाँ। एते बड़का राज अहाँ हमरा से छुपा के रखलहुँ, केकर कहाँ बेटी अहाँ के ढीर करा कऽ तब चले के हमरा से बियाह करा दी हैं? आ ओहो के अखन बियाह भेबे कयल, सोहागो रात्रि मनेली, अखने दर्द शुरू भऽ गेल, बच्चा दै के अथी भऽ गेल हैं? बच्चा के दर्द भऽ गेलै? देख लियौ तऽ देखियौ। जा, ई हम की सुनि रहल ये? ई की सुनि रहल ये? सुनि रहल छियै, देख रहल छियै बैना माइक के सामने। गे मौगी, ई की सुनै छौ हम? ई की सुनै छियौ का? हाँ हमरा कैला बोले छियै तऽ? एते बड़का राज। कहाँ से पेट भऽ गेलै मौ छौरी के? के बेटी से पुछियौ, बाप रे। पुछियौ, बाप रे बाप। गे न कटौनी गे, केकर वाला धिया पुता पेट में हो गे? गे बाप रे ए बाप। बुदनी गे, की बात पाहुन कहि रहल छथुन? अरे बाप रे ई बाप। केकर वाला धिया पुता हौ? ये बोली ना छोरी, बोली ना। गे बोलही ना, बोलही ना। बाप रे बाप। अरे ई भाई भाई दिन। अरे बाप रे बाप रे बाप, कहीं भंडा फूटि गेलै तऽ सबके सब हमरा पर यहाँ पर मारत, मारि मारि के चटनी बना देत। हे भगवान, बचाबऽ बचाबऽ, केना होतौ हमरा? हमरा तऽ बुझाय कि भरि भरि दिन जे बकरी चराबै छलै गाछी बिरछी में, हाँ। कहीं उधरे नहि तऽ भऽ गेलै। तऽ जे भेलै से पुछियौ, के एकर यार भतार है आ केकर बच्चा ओकरा पेट में पड़ि रहल है से पुछियौ। बाप रे बाप, नाक कान कटवा देलकै गे। ये बताबै जे कोई हमरा सबके खानदान में एहन करम नहीं केलक। उठा पहिले, उठा उठा ओहि छौरी के। गे दीदी, गे दीदी। बाप रे बाप, गे न केकर वाला धिया पुता हो? गे। बोल बाबू। गे गे दीदी गे। गे बोल लगे। गे दीदी गे। गे तू तऽ नाक कान कटवा देले गे बुढ़िया गे, तू केना बेटी के पोसली पालली? हमहूँ तऽ छलियै, कहाँ एहन करम कैली? गे चुप रह, कैला एते जोर से बोले? गे केहन भऽ गेला कुका लागे? गे बता ना, गे बता केकर गे वाला केहन पेट भऽ गेला गे? बता। गे दीदी, तोरे घर वाला क्यों गे? हमर घर वाला? गे दीदी। गे my, गे my. अरे की भेलै, केकर वाला बच्चा एकरा पेट में? गे दैया गे। आँय? केकर वाला है? एते बड़का है। बाप रे बाप, आई के मतलब जीजा वाला ढील। बड़का नमहन वाला। अरे तोरी के, बड़का नमहन वाला। कहाँ गेलै सार? सार भाई गेलै कहाँ? गेलै कहाँ? खोजू कहाँ? सार एली। जा जा जा, सारू भाई, सारू भाई, सारू भाई, सारू भाई, बाबू हो, बाबू हो, ना गए ना गए ना, मर गई मर गई मर गई, हे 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 हे, आय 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 आय। ई साली कहि कहि के साला छाली सबटा खा गेलही आँय? आ मटकुरी में दही पड़ देलही, दही पड़ देलही, दही पड़ देलही। सारू भाई, के खा सारू भाई, देखू, शांत रहो। के खा सब गोटे शांत रहो, शांत रहो। सरवा कहीं के शांत रहो। बहू हमारा ढीर कऽ देलही तू आ चाली के हमरा से बियाह करा देब तऽ छुटकारा भेट जात भाई नै? देखू धा, सारू भाई, बचपन से एकरा लार प्यार दुलार, हाँ, हाँ। यहाँ तक कि स्कूल से लऽ जाना, हाँ। कॉलेज में लऽ जाना, हर जगह हम ही कर लिए। ओ। और गलती से मिस कॉल मार लिए, एक्सेप्ट कऽ लेलकै। पोता लकवा धरौ ना, हमरा मुंह में दियो। मार। मार। बाबू लागल हो, हमरा मुंह में। बाबू, सारू भाई, बताओ ना यौ। पोता। मार ठीक देत भऽ गेल। लकवा धरौ ना कहीं के। हमरा होय है यहाँ के। हमरा बहिन के जिंदगी बर्बाद कैली। होय है, मार आब हम तोरा पास नहीं रहबो। रहबो, आब तोरा पास नहीं रहबो। तू एकरे लेके रह आ तू एकरे लेके डूब। हम जा, जा, बाबू जा, हम जा। एकरा छोड़ के मर जा। जा जा कतौ ये मर- ना ई की बोलै छी तू? जाय, बाबू जाय। ओए शांत रहो। देखू सारू भाई, देखू, बान्हल घर आ जन्मायल धिया पुता हाँ। नसीब वाला के मिले छै। अच्छा। अहाँ नसीब वाला छी सारू। हाँ, हाँ। अहाँ रख लिया। बुढ़बा छी हम, बुढ़बा छियै की कथी लगे है हमरा माथा पर? देखो तऽ मूर्ख लिखल कि गधा लिखल है। हम एकरा नहीं राखब तऽ नहीं राखब। अहाँ सब एते बड़का राज छुपा के तब एकरा से बियाह शादी करेली। हम एकरा अखन के अखन छोड़ि रहल छी, हम एकरा नहीं रखब। जेकर वाला बच्चा पेट में है से एकरा रखती। सारू भाई, कटिहार से लगे कटिहार तक के पैसा दै छियौ। दियौ अहाँ। नेमान, कहाँ जा रहल छी का? हमर बेटी के जिंदगी बर्बाद भऽ जेतै, नहि छोड़ि के जइयौ। जैसे मुंह काला केलक तखनी नहीं पूछलियै जे जिंदगी बर्बाद हेतै कि की हेतै हमरा नहि से हेतै। क्यों बियाह शादी करते? ओ जानो अहाँ, जानो अहाँ के काज। हम ई भीड़ पटवाली मम्मी के विदाई करा के नहीं। नेमान, या नेमान! बाप रे बाप! बाबू, छौड़ी के की बाबू, हम एकरा पर नहीं रहबो। अब सत्यानाश भऽ गेलै। हमरा बेटी के भर उजा देलक, हमरा बेटी के भर उजा देलक। आय, ओहो बेटी बजा कऽ के भागि गेलै का। आय, अहाँ एक नंबर के अपराधी छी, एक नंबर के अपराधी छी का। बाबूजी, अब गुस्सा थूक देथिन, ठीक है ना? अब ई बच्चा के, ई कनिया के हम अपना लै छियै, की करबै? आब करबी, करबै कथी? आब करबै कथी? आब अहीं के राखे पर दुनू के। हाँ, राखि लेबै, थामि लेबै। एक उलमहान तऽ भऽ गेलै छोड़ि कऽ। अब गलती भागि गेलै। केलियै हन तऽ ओकर पछतावा तऽ हमरा तऽ करही ने पड़तै। हाँ। हम दुनू परिवार के सम्हारि लेबै। उठाओ, सालियो के रखियो, घरे वाली के रखियो। बाप रे बाप, बाप रे! दर्शक बंधु, अहाँ सब की तकै छै टुकुर टुकुर? आय, देखलियै हमर बेटी छिछियलिया के? आइ केहन छिछा बिछा छलै। हूँ, कुमार बार भऽ कऽ एहन तरहके जब काम करतै, कहीं के छोड़तै माय बापके? हैं, ओ नाके ने कटेतै आ बापके पगड़ी खसेतै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर बचिया केलक हँ, ओहन गलती अपने सब नहि करब समाजमे एहि तरहके बात, बुझली? नहि तऽ बाप मायके पगड़ी खसि जाइ हइ, इज्जत प्रतिष्ठा सब पानि मिट जायत, माटिए मिल जायत, बुझलियै? ताहि दुआरे एहन काज भूलो के नहि करब अपने सब।